अपने गाछी में मालदह आम फड़ल छै। हर साल अपना बेटी के ओतऽ पठबा दै छलियै आम सब, एहि बेर नहि भेजबेलियै। आइ हमर बेटी जमाए की कहतै से ससुर के गाछ में आम फड़ल छलै आ से नहि देखक, नहि भेज देलक। आइ ओनाहितो बेटी के तऽ नैहरे पर आस रहै है कि कखन सर सने से आयत नैहरा से। अब बुझ एक भोर से बौआ रहल छी, ककरो खोजै छियै से कनि हमरा बेटी ओतऽ आम लऽ के जायत कनि, आइ आ से मिल नहि रहल यऽ। या देखक देखह, एकरे तऽ हम तखने घुरै छलियै आ से देखक झुना लालबा एता है बैठल। झुना लालबा रौ की भेलै? मारा बाइ, ई कथी पियै छा तू? आँय ई दारू छियै। रे कहलियौ कि 10 गो आम छै, कनि हमरा बेटी गाँव पहुँचा देबे। की कहली मालिक? 10 गो आम छै, हमरा बेटी के सासुर पहुँचा देबे तू। हाँ मालिक पहुँचा देबे। किया तऽ तू सबके भार लऽ कऽ जाइ छीही गाँवे गाँवे। आँय हाँ, कनि मालिक। हमरो बेटी के ओतऽ जो ना, कनि 10 गो आम देने या ना। ठीक छै मालिक पहुँचा देबै। पाइ मालूम या ने कते लै छै से? क्या गो लेबही? क्या कम से कम हमर 500 फीस छै। अरे झुना लालबा, अरे 500 रहो चाहे 600 रहो, जे उचित हेतौ से तोरा देबे करबौ। हाँ, एगो दारू के दाम लागल। बुझी तू तऽ मारि रुपैआ कहै छी रे। आँय चल 100 रुपैआ और दऽ देबौ तोरा। आँय जो कनि कनि मालिक जाइ में तऽ टाइम लागै छै ने यौ, गाड़ी तऽ नहि छै से तुरते हुरुरा जेबै। अरे तू सब तऽ भारिया छै ना। आँय हम तऽ कहाँ के छी नहि छियै मालिक। तू तऽ कैयमो गाँव पैदले तू पहुँच जाइ छी। आँय से तऽ कोन कोन गाँव नहि तू गेल हेबे। कनि जो ना मालदह आम लऽ कऽ जाइ ने कनि हमरा ठीक छै मालिक। बड़ सियानता लागल यऽ जे नैहरा से एहिटा मालदह आम तऽ खाइतो। आँय की कहै छै? हाँ मालिक पहुँचा देबै। चल तऽ चल अखन के चल, हम तोरा बान्हि छानि के देबौ आ कनि पहुँचा दे। आ के दाय के दाय, जकरा पुतोहु रहतै से अपने काम काज करतै। आँय आ से देखो तऽ लकड़ी ले ली है बाद बन से। हाँ हाँ एनाही पतिव्रता बन के रह घर में बैठल, एको राति कोनो चाय खाओ। आँय भरि गांव के लोग सब कोटा उठा के लऽ एलै आ तू दुनू प्राणी खाली खोपचा में बैठल रहल कर। अरे मंगला रे, एको राति तोरा सोच विचार नहीं हौ कि हाँ हमर माय सबटा काम काज करैया आ बहू के लऽ लै छै आ बैठल रहै छै चौकी पर। तऽ माय हमहूँ कोनो बैठल रहै छै घर अंगना के कते काम काज रहै अखने छै। तऽ हमहूँ बथान पर से एलियै हन कनि यहाँ पर। हम कहाँ कुछ मतलब कोटा नहीं उठेबी? एहि बेर उठेबै नहीं तऽ। धान गहूँ चाउर लेबी तू? कोटा मिलै है? तऽ नहीं मिलै है। देखी हमरा पता हो नहीं चललै। आँय आ डीलरो साहब कहते जे डीलरो साहब एको बेर नहि कहलकै जे राशन भेट रहल है। तोरा घर पर आके डीलर साहब कतौ रे मंगला चाउर आ गहूँ मिले हो लऽ जो आके। तऽ माय चिचिया किया छथिन? ई बुढ़िया कोनो भी बात ए, नहि चिचिया किया छै? अखन जे हम बाज से लकड़ी ले जाइत रहे तऽ साँझ में कथी कथी से खाना बना के खैती रहे से कहू हमरा। से बात तऽ ठीके कहै छी। मैं कहलियै कि आधारो कार्ड लिंक होइ है राशन कार्ड में? हाँ होय है लिंक, जो करवा लिए जो। अच्छा ठीक है, ये जल्दी आधार कार्ड लाओ, आधार कार्ड और राशन कार्ड लिया, झोरा बोरा लिया। बस खाली बकर बकर मुंह ताकत रहै हो, कोनो काम के नहीं तोहर कनिया। जाइ छियै मैं चुपचाप रह, कते बजे तोरो बोले के बीमारी भ गेल हो कोन की? हाँ रे हाँ, हमरा बोले के बीमारी भ गेलै है, हम ही बोले छियै बड आ तू सब दुनू साथी सबीरती छियै दुनू मर्दा मोगी। अच्छा ठीक हो, तू अगने में रह, हम दुनू प्राणी आबै छै राशन उठा के। आधार कार्ड ले ली, सब कुछ ले लिए ना? हाँ। चल आबै छियै हम अंगने में रहै थिन। तौलवा के ली है डीलरवा कौप देतो। अच्छा ठीक है काम। हाँ, लऽ लेबै, जाय हिनकर बेटा ना तऽ हाँ। लऽ लेबै तौलवा के अपने से। चल। अंगने में रहथिन ग। अंगना से कतौ नहि जाइए। अच्छा ठीक छै, कतौ नहि जेबै। आँय अखन हम नहि कहितियै रे तकरा सबके पतो नहि लगतै रे कि हाँ गहूम चाउर मिल रहल है। तब तक हम कोनो काम धंधा कऽ लै छी। झुना लालबा। हाँ मालिक। या देखी बान्हि छानि देलियौ। ठीक छै मालिक। आ तू कपार पर धऽ ले। हाँ। आ चलि जो हरिहरपुर जइहे, हमरा बेटी के सासू। हरिहरपुर? हाँ हरिहरपुर चलि जइहे। आ नमहान के की नाम ये? नमहान के? हाँ। नमहान के मंगला नाम छै। मंगला। हाँ केकरो से पुछबिही। हाँ। मंगला जी के ओतऽ जायब। ठीक छै ठीक छै। तऽ सब तोरा पहुँचा देतौ हुनका घरे पर। ठीक छै मालिक। जो पाइयो ताइयो लैके छौ? पाइ दऽ दियौ ने मालिक, रास्ता में नहि फेन। अले ले 500 रुपैआ दऽ दियौ, भऽ जेतौ ना? हाँ मालिक भऽ जेतै। आब हमरा लग नहि कखनो मांगै लए अइहे। ठीक छै बड मालिक। करबो 100 रुपैआ और दऽ देबो। जो जो जाइ छी मालिक पहुँचा के। जा जा। राम जी के इच्छा से आइ बेटियो के ओतऽ आम भेजबा देलियै। आब नीके सुखे पहुँच जेतै आम, अपन बेटी हमर खेतै। गे दैया गे दैया गे, कते नोचै है पिट्ठी, केहन खुजली भऽ गेल यऽ। डंटो से खोचारै छी तऽ नहि कोनो अथी बुझाइ है, आसान बुझा रहल है। बाप रे, कखन गेलै दुनू मर्दा मौगी, अखन तक नहि एलक हँ। जतऽ जाइ है दुनू ततऽ जाके सठि रहै है। आँय, अखन तक 4 गहुम नहि मिललै है। कोइ छी आंगन में? अरे के छी अपने? हम भरिया छियै। ओ भरिया छियै? हाँ। कतऽ से एलियै हँ? चुनापुर से। चुनापुर से? हाँ। ओ हमर समझ भेजलक अहाँके? हाँ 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 हाँ। अच्छा अच्छा अच्छा। मंगल बाबू के घर इएह छै ने? हाँ हाँ यहाँ छियै मंगल बाबू के घर। रखू रखू रखू, कुर्सी लऽ के आबै छी। बाप रे बाप, तते भारी छै से नहि कहै, चलै चलै थाकि गेलहुँ। लिअ बैसू। कहलहुँ हमर समझ केहन छै, सब ठीक छै ने? हाँ, हाँ, बढ़िया छै एकदम, आनंद छै। बढ़िया रहै के चाही। हाँ, कोनो चीज के दिक्कत तिक्कत नहि छै, कोनो चीज के। अच्छा ठीक छै, रुकू हम पानि लेके आबै छी। कहलहुँ हाँ, हाँ। कि पानि पी लिअ, चाय ताय बना दै छी आ तब जायब आराम से। नहि नहि नहि, नाश्ता सब केने छियै, नहि केने छियै। ओ नाश्ता सब केने छियै? हाँ, हाँ, केने छियै। अच्छा तऽ बड नीक, बड चिक्कन। हाँ तब और सब केना केना रास्ता में एलियै? रास्ता में एलियै पूछैत पूछैत आबि गेलियै हम। ओ पूछैत पूछैत आबि हाँ। गेलियै। फोफी दाइ नहि छै? फोफी दाइ गेलखिन हाँ। काज से, ओ। दुनू प्राणी काज से गेलै। हाँ। हाँ। आइयो आमे छै कि और किछु छै? एमे खाली आमे छै अभी। ओ खाली आमे छै? हाँ, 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 हाँ। अच्छा ठीक छै, तऽ कहलहुँ कि खाना पीना खा लिअ। नहि नहि नहि, खाना ताना नहि, हम खायब, नाश्ता कऽ के आयल छी, हम जाइ छी तऽ। अच्छा ठीक छै, जाउ अहाँ। के दाइ के दाइ, एक चंगेरा आम छै। आ ओनाहु हमरा आम खायके बड्ड मोन करै छलक। गे दाइ गे दाइ गे, केहन पियर पियर आम छै गे। ओनाहु हमर बेटा पुतहु घर पर नहि छै, एहिमे से बढ़िआँ बढ़िआँ आम सब खा लै छियै आ जे खराब खराब आम सब रहतै से चंगेरामे धऽ दै छियै। पानि लाबै छी। दाइ गे दाइ गे, कते नीक नीक आम छै गे। पहिले झोरामे निमन निमन आम सब चोरा के धऽ दै छियै आ जे खराब खराब आम सब है से रहै देबै। आ ओना हमरा पुतहुके पता नहि चलतै कि आम खराब लेलकै कि निमनका लेलकै है। जते निमनका आम है सबटा राखि लै छियै। आम खाके हमरा मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। सबटा चोरा चोरा के धऽ दै छियै, जते निमनका आम सब है सबटा धऽ दै छियै, चोरा धऽ दै छियै। आ एगो दूगो आम पेट भरिके खा लै छी। ई आम सब नीक है। अरे बाप रे बाप, कते सुंदर आम है। गे दैया गे दैया, कते मिठगर आम है गे। एहि बेर में आमो नहि खैले छलियै। बाप रे बाप, मीठ से जोड़ल है आम। मजा आबि गेलै आम खाके, मजा आबि गेलै। एगो दूगो आरो खा लै छी जल्दी जल्दी आम सब। बाप रे बाप, आम खाके मजा आबि गेलै। कतऽ छिलका के चोरा के धऽ दियै कि कोइ देखै नहि, एना देख लेतै तऽ कहतै कि आम चोरा के हमर सासु खैलक। धऽ दै छै चोरा के आम, कोइ नहि बुझतै कि हमर सास आम खेलकै। आ पूछतै तऽ कहबै हम की जाने गेलहुँ के आम खेलको नहि खेलको, से जनिते छलै तेनते पानिके धऽ दै छियै, कोइ नहि बुझतै। बढ़िआँसँ पानि पते नहि चलतै कि हँ बढ़िआँ बढ़िआँ आम हमर सास खा गेल। धऽ दै छियै आ कहबै कोनो बहाना लगा देबै। बाप रे बाप, आम खा के चलू पेट भरि गेल। चलू। माय, तते भीड़ छलै, तते भीड़ छलै राशन के दुकान पर जे मत पूछू। ले। ओ माथा दुखा गेल हमर। माथा के अपने चले चले तऽ बुझियौ हालत खराब भऽ गेल। ताहि दुआरे तऽ बुढ़िया भागैत रहै है कि नहि जेबै लाबै ला खेल कोटा। रहै छलै, अंगूठा नहि काज करै छलै। हाँ। केना केना कऽ के लिंक अथी एले हन तब जाके हम सब उठलिए हन राशन। अच्छा काम नहीं ना देलको बुआ? नहीं सब ठीक देलके। हां खाना पीना निकाल दो अब। निकालो ना त लाओ ना। माई को निकाल दियो ना। ये कनिया आय कहलो की अहाँ के नहिरा से ना हां एगो भरिया आयल छलै है। हमर नहिरा से भरिया? हां के माई के आम ल के आइला खा। ओ हमर बाबू आम के भात भेजल कहिया? ये त खाना कथि ला का रहो झटसन आमे लाओ ना चूड़ा खा लै छी आम चूड़ा। अच्छा बुढ़िया ठीक कहते हैं। अच्छा माई त हिनको आला आम कर दे छै अपन आम ला के दे छी। लाओ निकाल निकाल जरूर माल बस सब होते बढ़िया। जेना ही अहाँ के लेलक आम नहिरा से आयल तेन तेन धो देले तोर में हमरा कोन जरूरी है? राखू बेटा बाल्टी लाबै छी ओमे बेटी पुतोह के सामान हम सब किया छूछा करब? बाबू के पता है ना कि हमरा अपना गाछ के आम बड निक लगे है तै तोहर बाबू भेज छलकै। हैं निकालू निकालू खोलू। जब नहीं हम रहल छलियै हम त कच्चे ने बहुते आम खा दे छलियै। लिया चाकू लिया ला ना चाकू लिया एकरा काट के बढ़िया से प्लेट लाबै छी। ला कते खुश है देखो ना आम अइले हमर नहीं ससुराल के आम है ना त खुश के ना रहबै। अच्छा केना खुश रहबै हैं? ओ ला आओ ना बैठू ना कते कूदने छी अहाँ। हयौ आओ ना बैठू ना। दाई गे दाई सबटा निमन काम त खा गेलियै जे सरला काम है से खाइ जेतै पिलुआ वाला आम। निकालू निकालू बाप रे बाप। आय केता केता गे सबटा सरला हाय आम है क सरला हाय आम इहे भरिया लकेले हां नि सरला हाय आम यहाँ आम लकेले भरिया? ये हम की जाने गेली गेता गेता ई त सरल आम है। देखता सबटा सरल आम है क सरल आम है। हम नहीं खोल लियो हम कहलिए कि हमर पुतोह के हिया के आइले भार त हमरा कोन जरूरी है खोल खाल करे के? हम तै दुआरे नहीं खोल खाल कलियो है। बाप रे बाप अगर नहीं छै बाबू के भेजल के त नहीं भेजते अकेला सरला हम जो के भेजल कहिया वही से यहां ना बुझियो अहां ना बुझियो सबटा सरल सरल आम जे भेजल के रे हम सब आम के रखतल आम के आखने देखने छी हम सब। हां कल सरला आम उठा के भरिया हाथे भेजल के सरल आम दे अपना नहीं ल के ले जे लाज लगते केना सरल आम हम ल के जाबे की जमा कर देले केना जब समधियाना ल के अपने अइते त जे सरल आम के चक्कर में आ त भरिया हाथे सरला आम भेज देलकै हन। नहीं उपाय छले त दुआरे से गेल कि बेटी हमर सरले आम खा ले। मोबाइल ला कहियो जनाब जे हम सब आम के आंखे ने देखने छियै तनाहिते सरल आम भेज देलक। हेलो हेलो बाबू हां दाई आयो तू की चाहे छ हो? कहलिया कि आम ल के गेला भरिया। हां अइले आम ल के भरिया से भेंट भेला? हां नहीं भरिया से हमरा नहीं भेंट भेलै हम कोटा गेल छलियै। लेकिन एगो बाबू कहत एगो बात हमरा तू की भेला? तू की चाहे छ हम सासुर बसु कि नहीं बसु? की भेलो गे दाई? आयो तू किया हमर घर उजरा पर लागल छ? अगर तोरा नहीं रहे कुछ भेजे के त तू नहीं भेजा। ऐ सरला पकला आम जे भेजला ह आ सास घर ला से बात कहै हा कैला? आइ गे दाई केहन बात करे छ सरला पकला हम आम किया भेजली? सबटा आम सरल सबटा आम में पिल्लू खद खद करे के हो कले भेजला गई आम? तू चुपचाप आब के तो अपन आम ल जा नहीं चाही तोहर आम। एगो दूगो है दै सरल कोना सबटा थोड़बे है तो कहिया के ल जेते सबटा आम हम नहीं रखबे सबटा आम सरल है हमरा नहीं चाही तोहर आम ल जा तू अपने। अच्छा ठीक छै तू राख हम अखन दे आबै छियौ भरिया के लइए के। ठीक छै भरिया हमरा सामने में छै निक निक आम देलियो आ तू बच्चा सरल छै सरल है आब के देख ल अपना आँख से तू। ठीक छौ हम आबै छी राख तू फोन। हां गेदाई गेदाई सबटा निमन का आम त हम चोरा के धो लेलिए है आ दूगो तीन गो आम खा लेलिए है। अब ओकर बाबू एते त बेइज्जती करते अब केना की करिए? बुझक त ओना क के आम हम भेजबेलौ चिकन चिकन आय आ से हमरा बेटी उलहन देलक हन कल के सरल पाकल आम भेज देलक। आई भरिया कहाँ आया? भरिया के ल जाके तकर बाद हम देखबै छियौ। या देखा देखा ई बेमात के देखा आय उठ तू उठ पहिले आइ रहो तोरा हम ओना क के देलियौ कहलियौ चिकन चिकन आम हमरा बेटी के ओतऽ पहुँचा दे आय से चिकन का आम तू कतऽ दऽ एलही रे? मालिक तो हम तो पहुँचाइए देलियै मालिक। बस सरल जाके सरल पाकल हमरा बेटी के ओतऽ पहुँचा देले आ चिकन का कतऽ दऽ देलियौ आय? तोरा पेट में एते अगरैनी धऽ लेने छलौ मालिक? हम एको गो नहि खेलियै मालिक। झूठ बाजै छै? झूठ नहि बाजै छी हम ओनाहिते बान्हले हम पहुँचा देलहुँ। चल त चल हमरा बेटी फोन केने छल आ कहलकै देखी आबहक आ देख लहक सरल का आम है कि नहि। हमरा बेटी के ओतऽ सरल आम सबटा दऽ देले। नहीं मालिक गोर लाग जाओ, हम एको गो नहीं चलू रास्ता में। तो तेना ना तू गवाह रहबी ना। चल ठीक है मालिक, चल हमरा साथे, छोड़ ना रे ओकरा, चल चल कनी हमरा बेटी के सासू। आ तब ओतऽ जाके मारै छियौ आगा आगा तऽ भरेबो तोरा। हां, भिखमंगा के उपाय नै छले, तै दुआरे सरलाहा आम पठा देलकै कि हमर बेटी आ जमाय खुश रहतै। एहन कहू भेल एते हमर दिन नहीं खराब है त सरलाहा आम जेबे खाइ ले, एते दिन नहीं हमर खराब भेल है। रा दिन खराब है तब ना तोरा ससुर देखली ने केहन आम पठा देलको। सब टाइम मोगिया के चक्कर में हो एकरा चक्कर में। हमें कहलिए हम अपन बाप के ना कि तू हमरा सरलाहा सरलाहा आम पठा दा। हां, हमें कहलिए त के कहलिए? चुप कर मार अच्छा चुप गे उठा के चलो एले के कथी के घाय में होई? हां हां, कौन हो सरलाहा आम देखा हमरा। हैया देखो, ई देखो कत चिकन का चिकन काम तो भेजने छ, देख देख ला पहले उठा उठा के। आही रौ बा पिलुआ खत खत करे है कन मार तोरी बहिनी। हां, आई गए एमे के चिकन का आम सब कहां गए? तू कला भेजला आम आ कला सरला आम भेजला गे त हम एतबे थोड़बे भेजने छलियै। ओ त ई छला भरिया झोना लाल पिया करा हो गे तोरा पूरा दुनिया में कोने मिलक रहते भेजला से गे। इहो बड़ सुंदर आदमी है कन जानै छै बेचारा के कहै छै त नै ते कोनो ए जादे पॉलिश ने लगा हां कुछ रहे हमरा कोनो मतलब नहीं। तू सरला आम त भेजला कला की चाह रहा हमरा साथ में सब बात कहे। मान ली के हम सरलाहा आम भेजलियो त एतबे थोड़बे भेजलियो, हम त पूरा चंगेरा हम भेजने छलियै भरि के। हां, ई त ये त कमे आम हो कन खाली सरला है सरला यानी सरला भेजलियो पूरा एक छिटा भरि के नै, ओइ में चिकन चिकन आम सब छले त। त की भ गेलै मसी? की भ गेलै? बिला गेलै। अब की करू हम? अब त हम फंस गेली, अब केना अरे बिला की जेतै? अरे बात न बात न की भेलै एमे? मालिक बात शपथ एक चंगेरा बैठे किछ केलु। अरे शपथ खो चाहे कुछ खो, एक चंगेरा तो सामने में हम त एक चंगेरा चले मालिक। सुंदर सुंदर छलै कि नै? तब कहाँ गेलै? मालिक अहाँ के मन होइया कतौ छेस देलकै, हम कतौ नै देलियै ना। देखी साथ हमसे बोलू तकर क्रिया खाओ तो अहाँ नहीं में से आम निकालिए हम हमरा माथा पर हाथ अहाँ के क्रिया के हम नहीं कतौ आम के सतलिए नहीं खेलिए। जवाब मतलब भरिया सही कर सही कर भरिया नहीं ससुर सही कर नहीं खेलकै। उठ उठ सही बात। आंगन में के चले रे? पूरी चले आंगन में हम और अली त अहीं के माय छल अंगना में एमे से आम निकाली। हां, हमर बाबू दलकै भरि चंगेरा आम चिकन का आम त आम कत गेलै आ खाली एमे सरलाहा आम निमन काम का है? हम कत रखलिए? हम चोरनिया छियै जे अहाँ के आम चोरा के धऽ लेबियै। अरे देखियौ हमरा पेट में कचरोग मन रोग भ गेलै। देखियौ समधिनी, हम चोरनिया नै कहै छी। जब हमर भरिया अहाँ के ओतऽ लऽ के आयल एक चंगेरा आम त कतऽ चलि गेलै? जब हमर बेटी खेबे नहीं केलक, जमा खेबे नहीं केलकै, अहाँ कहै छी हम खेबे नहीं केलियै त बिला गेलै चंगेरा मका आम। चोर लऽ गेलै, बिलाई लऽ गेलै उठा के। अरे कोनो चोर नहीं, अहाँ के माय एक नंबर के कुटनिया चाहे तोरा कोन बहाने पुतहु के बात कहू 10 गो। ये आम के कोनो कारखाना के नहीं पूछो पहले गेलेलही हम त बाज ना भगवान हम के बा मन त करे हम मुख हमरा देखे दे दस। देखो घर में नियो देखो घर में कतौ आम होतै। अरे बाप रे बाप ए मगिया देखी आम खा के आठिया छिलकायता दे नहीं का देखी कोई दैया के दैया। हां देखही की भेलै की भेलै पाहु? देखो ना बाबू आम खा के छिलका जानू के नहीं मन का आम। आही रौ बा देखी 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 ई के खेलतै ए घर में? आम हो के कत रखने तू खेलही नहीं हो। गे दाई अब बेटा पुतहु मिल के हमरा गंजन करत। आम त चोरा के रखलै छै, खोज रहल है। आखिर आम बिला गेलै। हां, अरे तो झोरा में कथी टांगल है? ई त बुढ़िए के झोरा है, बुढ़िए के झोरा है कन की है यो पाहु? अरे तोरी बे देखियो देखियो इन्नी कहा नी कहा आम त बुढ़िया ई झोरा में रखने है। आई रौ बा देखियो त हां देखियो बुझलियो त ई देखियो बुढ़िया के किरदार देखियो। नी कहा आम जे देखियो झोरा में चोरा के छले रखनी। देखियो अब तू यहां कई बेटी देखी केते सुंदर सुंदर आम सब है। तब त कहिए कि अपना गाछ के आम हमर बाबू त सरला थोड़ी ना भेज मालिक हमरा पटबै चलिए यहाँ हमरा हमर चलिए। आय बेचारा के मार धोरी ला शरम न होय कनको ना ला शरम विचार नहीं हो तोरा पेटे पहाड़ हो खेही का छले त दू चारटा मांग के खा ली त आ नहीं आ खाए के मतलब सबटा यहाँ खा जीते लेकिन कह त जीते कम से कम हमर बाबू के झूठा त नहीं कहती ना। झूठा केहन छी समधिनी अहाँ? केहन केहन गाय भर के बाबू तोरा बाप रे बाप बुझा के गुब्दी मार के पड़ल छले खूब गुब्दी मार के केना चोर बाय घर से उनटे खेनु चोरा के धेनु आ कते गाड़ दिल हमर बाबू के। हां हाय खाइए लेलिए त यहां काई दे देखलिए ना सुंदर सुंदर ते सोचली 4-5 गो खा ले छी आ बाकी आम चोरा के दऽ लेबै त आम चूड़ा एगो बात कहियो आम रोटी खैतिए त एगो बात कहथुन हम सब के पराया छियै किनकर बेटा पुतौ छियै? अरे जते खाय के मन होते हमरा कहतथि ना। ई सब छिछा छिछा बिछा नीक लगो बुढ़ारी में गए बाप आ उमर में ई सब छिछा बिछा नीक लगो हो अब पूछी त भाई तू सब हमर अंकल कलंक तोड़ै छै ने बाबू, गलती भलो हम क्या ना हमर हमरा भोची उला साउस। उपरा झूठो के सब दिन के जान के अरे की तेहन कहै रह छी जेतै बुला भाड़ा हिनका कहि देलिए कुछ उल्टा पुल्टा कहि देलिए तै अरे यहाँ के चक्कर में त ई बेचारा के मार ले गेलै आ नहीं मतार के बात पर बड उड़ैत रहे है ना बड उड़ैत रहे मतार के बात पर जे मतार कैसे सही है अरे तो हम की जान गए कि हमर my एक नंबर का चोरनी है एहने लूही वाला काज करै छी अहाँ आँय? खा लेलियै तऽ कहितियै हँ रे बौआ हँ ये कनिया हम खा लेलहुँ हाँ। आँय? एहिमे कहे के छुपबै वाला कोनो बात केलहुँ कोनो दोसर के साथ छथिन ये आय अपने घर में चोरी क के खेतै ओ हल्ला नहि कराब नहि करा अब जे भेलै से भेलै बात समझ, हमरा से गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दिअ कनिया हम जा रहल छी बथानी पर काम काज हट। करे ला नाम खाइ नाम जोड़ा पठा दे बेटा हाथे हम लाज जे लगलै देखक ना लाजे भागलै से मुरी झुकाइल के चल गेल मुरी झुका क दाइ कि आब कोन मुहे हो हल्ला बसता नहि। की करबह साउस में छला खाइए ललका तऽ की करबह हो बाबू तैला कोनो दिक्कत न है उ सब आम कहै छै हमरा दऽ दिया कनिया हम दऽ दितियै लेकिन तोरा झूठा कल के तोरा 100 गाड़ि देलक हो ई कोनो बात भेलै की कर दियो नहीं तो बेटी वाला गारि सुनबे करे है कन नीक करे तैयो आ खराब करे तैयो हर मालिक हम जाइ छी मारि तऽ केबे केलू हम जाइ छी तऽ चल छी हमहूँ चलै छी चल सुन लाल कोइला चलै मारि छी देलक तऽ तुम्हारे राखू बालक सब से काम समट के। मारे तुम्हारे तो पता तऽ राखू लगल सब काम समट के। बाप रे बाप। बाबू सबके म्याद बैठ देखलियै, जाना। लेकिन हमरा चाय नहि पानी नाश्ता उस्ता बना दै छी नहीं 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 गाछी में किछु आम लगले है अच्छा तो ओकरा नहीं देखभाल करबै तऽ ओ तोड़ि के लऽ के भागि जेतै एकदम सही आ बात। गाछ पक्कू आम सब भऽ गेलै ना हाँ। आम सब पाके लगलै ढब ढब गिरैत रहै से तऽ सही कहै छै चलै छै दाइ ठीक छै बाबू गोर लगै छी हँ नीके रह गोर लगै छै बाबूजी आ नीके रहू नीके रहू बाबू पहुँच के फोन कर दिहा हाँ हाँ चल भरिया चल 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 बिना कसूर के तोरो मारि बैठलियौ आँय बुझे तो ये सब्सक्राइबर बाबू एहनो कहूँ छिछा बिछा राखै लोक आँय बुझियौ हम बेटीके शौक से आम भेजलहुँ कहलहुँ हमर बेटी जमाए सब खायत ओकर साउसो है साउसो ओकर खेतै आ से देखियौ केहन साउस छलै यौ लोभी आँय एक नंबर के लोभी छलै चुपचाप चोरा के आम खा लेलकै आ नैठ देलकै कहलकै कि देखी तोरा नैहरा सरहा आम एलो हन आँय अब बुझियौ झूठोमे हमरो बात सुना देलक बेटीसँ उल्हन दिया देलक आँय एना करैके चाही अरे खेलियै तऽ कहितियै खा लेलियै एहिमे चोरबैवला कोन बात छलै आँय से देखियौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन छिछा बिछा हमरा बेटीके साउसके छनि ओहन छिछा बिछा नहि राखब नहि तऽ एनामे हिमताइ हैत लोक दूसत हँसत कते बड़का लज्जावला बात हैत आँय आ बिना कसूरके भरियाके मारि बैठलियै चल।